जाय सार जाय सरोजनी जाय छछूर देवा, मैं बाप के झाड़ू मारब बहू के करब सेवा। तते निक बहू। तोरी के थाल के तैल हे बियाह क गइली जे सोझे दिए हाथ दुखाइ। तनिया ये तनिया। हां तत्ता छियै अहाँ? हैया छियै। कथी ई कथी करै छी? चलू अंगना बाहर छियै। अहाँ के हम बियाह क गाली गांगरे बहा लेला त कथी करियै? तू तू ते कहला अहाँ के बहा लेला ते बैठू अहाँ बैठू बैठू अहाँ बैठू। अहाँ के अते नीक बहु दे हमार लिए बिया ई बहाले ले बहाले थोला हाले ले दम्मा काम हम करबै दम्मा। एना नै होइ छै यो। अहाँ बैठू बैठू जतबे त हेथी ओतबे बुझू। आय अहाँ जे ताम तलब त हाथ नै थिया देतै। आय तहु द अहाँ जे घमाब लौदा में जे बहालबै त ताली नै भ देबै, लिपस्टिक घाम त नै भुता जात, ई नै भुता जात। तै दुआरे तोतल के काम के दिमा हम घोल थल ल क बाहल तली के अंथा भंथा मदनाय थदनाय थानी कुती थो नै होइ छै यो। करऽ पड़ै छै ला बड़े ला। अहाँ बैठू अहाँ बैठू तेरी के बाते न बुझै छै। अहाँ बैठू न जतबे कहै छी ततबे बुझू न। अहाँ बैठू अते नीक बहू हम आनली द बैठू। देखो त के कर देत अहाँ बुते थोड़ी हाथ काम करला बाबूजी करते ने कोनो हमरा सास से दुटा काम कर देत। लाओ छोड़ू सुनू न। हां ए हम जाइ छी अथी पानी के थानी लगा देबै की? अच्छा ले जाओ। आ बुझली अहाँ बनिया देकर बैठू। हेतै हम जाइ छी बुलिया गुलबा के काम लगा देबै हम तुरंते देबै आइएबै। ठीक सुनू न। हां तनी अंदर का आने के फूक दिया ना लिया। ए हम जाइ छी की? हेतै जाओ जाओ जाओ। ए एक तोली और तनी फूक दिया फूक दिया ना। आओ मैं जाओ। ओ हाय एकरा कहि देलियै न हम सब काम हमही करबै हम करबै सब काम तऽ बुढ़बा से करेबै। आबऽ दे बुढ़बा के एहन के झगड़ा लगेबै न दुनू बाप बेटा में याद राखते। आलो तोली थब के खाते दिन ने बियाह तला भेलै थाल दम्मा भैंथियल के पेट तऽ अते अते तोल है धैथ गेल जेना इंदा भऽ गेल। देखी तऽ ओहि भैंस के पेट आलो तोली के थो थो थाल आलो तोली के थान गौबा पिलुए पिलुआ है फैल गेल तो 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 बाप ले बा थाल के बिये ते आइ काल्हि फूले थी लैत गेल की बिये ते दुत्ता भैंसी के दूध दूर के खेबै पूले बद्दी बिलदल भऽ देबै बद्दी बिलदल तो थाल के गाम में बुझेबै हम। ले थो ले थाल के थानी थानी तऽ लगा देलियै। आब जाइ छी कनिया तऽ नहि हेतै जाइ छी तनिया ये तनिया। हां की कहै छियै? कथी भेल? कपार बड़ दर्द दुखाइ। कथी बेथी दुखाइया? हां कथी भेल छै? क्या ने गेलियै कथी भेल अपने मने कपार आय बौआ ठीपल बुझाइया। आँख खोले के मन नहीं करे। कथी लगा नहीं जा जाय सार जाय सरोजनी जाय छछूर देवा, मैं बाप के झाड़ू मारब बहू के करब सेवा। तते नीक बहू। एकटा बात कहू? कथी कहू? हमरा कपार दुखाइ छै एकटा बात छै। तखन थम्बल पर नहि थल आ उ अथी कल खोलत खुला रे खियलिए थाल के लतगुला हम पूले खा लेलिए आ ओहि ला हमरा भूख लगल था। मने चल एकटा और लतगुल्ला खाओ। आब तना तलु ओइला मांग लेती हमरा से ओइला मांगती है त बेइज्जतियो भ देती थाल के एकटा कथी कहू आ तब दे आ हमरा खाली ध्यान दै ओइला कोई अथिल बात देला दाय अहाँ के मूली में नहीं कोई भिला सुनू ना एना के अथिल बात दे तो बगला हाथ ने के ठेल दी ते हमल बहू के मूली में नहीं केना त भिल दे बहू हमल या आ पूरे गांव के लोग भिल देते त फेन गलबला देते हमर कपार दुखाइ छै आग बना सुझाइया हम दाइत देती आगे तू बोल नहीं कुछ होते पानी लग दियो ना पानी आनि दो हां आनि देती पानी ल एते जाओ ठीक है पानी आनि देती कपार दुखाइ छै अखनी रसर से देखी ना कथी कथी होइ छै सब काम करेबो तोरे और से आ बुढ़बा से यो आउ ना पानी लाके जल्दी अहाँ ले ठंडा ठंडा कूल कूल अखनते तला के आनलिए ग पानी पी लिया कलवा बड़ कपार दुखाए दवाई दवाई लाग दो न कुछो आई बुढ़बा एते काम सुनू ना कराबैत रहै छै ना। एकटा गीत सुना देती गीत सुना गोलिया दिल तू मिलेला गोलिया पागले खन्ना लागै छै हमरा दिल। आना तिपक तिपक आना तिपक पागल लागै छियै ना देने चलाबू ना अखनी तते नीक गीत गाबै छी आ कहै छै पागल थिए लोग के कपार दुखाइ छै एकटा अहाँ के बाप काम करा करा के हमरा दिमाग खराब कर देलक हमले दिमाग था पूरे नेपाल तले है पूरे नेपाल हमला अहाँ पागल तै थिए था तो के बात नहीं तनु हाँ, मने जे कखनी भागि जाय हमरा एहि घर से तथी भेल तहु कहलू ना अहाँके बाप हमरा बहुते काम कराबैया आँय बाउ अहाँ से ताम तलाबैया आइ आबऽ दे बुलवा दे नहीं दे हने थे हम तो देलियै केहन तोरा छलियै फेन केहन तथी भए गेलियै देखै छियै था तोते था तोते नहीं झूठे का हौ बाप था हाँ ले तुलवा आ कतऽ था हौ यहाँ जी कहि दियौ हमरा काम सामने और भेल हम नहीं करबै कोनो काम आइ हौ तोला एको लती दी में दल भर नाम के तीत थती नहीं आलू ता दी भेलो तोला देख न कति भेलो का आ आ बोल कति भेलो का हमल तनिया ते हाँ। हमल तनिया ते तू ताम हलवे वाला थे ते आइले तोला कन्या के तो यकीन देखली मुँह ने देखने दियो हम केना गता मना देलियो ते एहन बात कहि तो ते हमरा बखा घुमाइल ते आय हमरा तनिया कहल द ए, बेथी दे लान लान तल बहल लान नैन त दांत हम पुले घाँटि लेब बुझला ले एना दुतैला बदे ते गइले बियाह गा गइले गिनते तू एना बदे जे बियाह त त एलिए बियाह त लिए बो हम अपना ला दी हम अपना थूथ ते ला दी हम अपना थूथी के लागी त आय तू तामल हेबे ताम ले ते दोला एहन बात कहि तो ले घूत निकल एक लोटा कहले हे तनिया पाइन दान न माथ ले उहे कहली हम कितो नहीं कहली हम हे आ राम बेथी दे अथी करब आ देख ना। त पदला हम धाय देब थुनि ले ले तू नहीं कहलिए तू अब अब तनिया बोला त कन्या के तनिया तत थी कतऽ छियै घरे में छियै कतऽ रहबै अत्ता आबू न हां कहू ने तथी तथी बुलबा धौला कहल कथी कहते कहलू ना तखनी हे कन्या तोला हम कुद कहलियो गा कहाँ ता दे तू घर में ढंगला लगमे जा पुतहु छियै तऽ कथी नौकरानी छियै 24 घंटा कामे करैत तोला रहबै कहलियो गा मात्र एक लोटा पाइन देला नहीं कर दो अपना से लाके नहीं छै पियल अखनिये लागै छै कि बिछना पर पड़ि गेल देख जा देख जा नहीं कुछ कहलिया बाबू ने कुछ नहीं कहलियो गा एकरा हाँ तऽ वएह तऽ थिए बियाह तल लिए ग एकला तऽ एकटा एकला लहौथी नहीं तलाब ह पानि भोल के ह थाय के ह तूप ताप अपन तालि के पानि लगल था आ बेटी फलमाइत गिली हिलो देखन होटल में आबै था खाइ ला कि तोला थलबीत दऽ देता थलबीत मुँहे ला थाना दऽ तेल देता आइले नाइन ता ध पाँच फैल से हम कहि देलहुँ हमरा हमरा दराब ने तऽ हम चलि जाइत रहब नहीं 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 अहाँ नहीं दे अहाँ देबै तऽ हम तऽ बुलबा लहो ने लहो लेकिन अहाँ जे नहीं लहबै तऽ हम तो ना तऽ लहबै से हम कहि देलहुँ बुझलियै ना अहाँ नहीं लिथब बुलबा के हम भंग ठीक कऽ देबै कहले आइ दिन तऽ हमर बहु दे तू थो नहीं दैया दाता बकरी खोलाब दा हाँ बकरी खोल दिया थानी लगा लिया आ नून लोटी पानी में धका तेल दाओ तऽ गाछी में था लिया ले दाइ जो ले अब कथी दा। कहै जे हमरा आ आम ताम तेतरो नहीं बात यो एहन त नहीं बात दे मेर के गलो तलू तलू धौल में तलू।